कतेक निदर्द छी यौ। हे, हम कहि दै छी, सब्सक्राइब करू जेपी मैथिली कॉमेडी चैनल के आ देखैत रहू जेपी मैथिली कॉमेडी के माध्यम से नव नव मैथिली कॉमेडी वीडियो। यौ, गाम में धिया पुता सबके देखबै, जेहने एकर रंग रूप, जेहने देह दशा, जेहने चालि ढालि, तेहने नाम राखि दै छै। हँ, जे देखऽमे कनि कारी भऽ गेलै तऽ करिया, जकर केस उड़ि गेलै तऽ टकला, जकर टीक कनि नमहर नमहर छै तऽ टिरका। यौ, एतने नहि, कुम्हर, कदीमा, लत्ती फत्ती, डोरबा, मंगला सब नाम राखि दै छै। हँ, अहिना एक दिन हम चलि अबैत रही, एकटा खरिहानमे 4 गो छौड़ा एते एतेटाके लाठी लेने एकटा गेंदके अम्हरसँ ढिस, अम्हरसँ ढिस, अम्हरसँ ढिस। हो बाबू, केना ने केना मारलकै, गेंद उड़ल उड़ल आयल, हमरा कपारे पर ढबाक सिना खसल। हम कहलियै, हरौ, के सब छै? एना किया आगि मुते छा, गति जकाँ करै छा? रहो, सुन सुन, की नाम छियै हौ? एकटा फटाक सिना कहैया, किया मंगनू। हम कहलियै, मंगनू, ई कोन नाम छौ रहो? ते नहि बुझलियै, हमरा मायके देथे, हमरा मायके देथे ने ते एको गो धिया पुता नहि हितलै हमरा मायके। तऽ हमर माय देथे तऽ दुर्गा पूजामे मंगलकै तऽ हम दनमलियै, ताहि दुआरे हम हमर नाम मंगनू राखि देलकै। हौ बाबू, दोसर से पुछलियै, रौ, तोहर नाम की छौ रौ? तऽ कहैया, किया अकलू। हम कहलियै, अकलके बेसी तेज छै रौ? कहै छै, नहि नहि, थे गप नहि थे, हम दनमलियै ने ताहि समयमे अकाल पड़ि गेल रहै, ताहि दुआरे हमर नाम अकलू राखि देलकै। हौ बाबू, तेसर छलै, रौ, तोहर नाम की छौ रौ? कहते, बाबू तऽ फेकुए कहैत है आ माय कहैत है लोकुआ। आँय बाप फेकुआ आ माय लोकुआ, ई कोन बात भेलो रौ? कहते, नहि बुझलियै, हम जे दनमलियै ने तऽ दहिया हमर थथियाल रहै, थथियाल तहिया हमर बाबू तीतलकै। हमर बाबू देथे ने ते हमरा लऽ लेलकै आ लेने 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 दऽ के थपले पर फेंक देलकै आ हमर मम्मी लोकि लेलकै। ताहि दुआरे बाबू फेकुआ आ मम्मी लोकुआ कहै छै। हो बाबू, चौथा सुन, तोहर नाम की छौ? तऽ कहैया, जबरन। हम कहलियै, जबरन? अरे, तोहर नाम किया जबरन? कहते, नहि बुझलियै, हमरा मायके देथे, हमरा मायके देथे ने ते हमरा से देख 4 गो बेटा आ एगो बेटी और थे। तऽ हमर माय एहिके बाद की केलकै तऽ अपलेथन करा लेलकै आ ताहिके बादो हम जबरदस्तिए दनैन गेलियै, ताहि दुआरे हमर नाम दबलन राखि देलकै। सब्सक्राइब करी जेपी मैथिली कॉमेडी चैनल के, लाइक करी, कमेंट करी जे अपने सबके केहन लागल। हाँ, और हमर एकटा फेसबुक पेज सेहो अछि जेपी मैथिली कॉमेडी के नाम से, ओकरो लाइक करी, किएक तऽ अहू के माध्यम से अपने सबके बीच एक पर एक मैथिली कॉमेडी देखे के लेल भेटत। हाँ, तऽ आगा धन्यवाद और जय मिथिला, जय मैथिली।